देखियौ, ई सब ट्रकके ड्राइवर छै आओर देशके अर्थव्यवस्था इएह सब एक हिसाबे बुझियौ। ई सब जहन माल अहाँके करै छथिन तऽ लाइफमे हिनका सबके बहुत कठिनाइ छनि, नहि छै से नहि, लेकिन हमर अहाँके देशके अर्थव्यवस्थाके सेहो एगो रीढ़ इहो सब छथि। ई नहि छै जे एगो मीडिये छै देशके अर्थव्यवस्थाके। एखन ई सब नाश्ता होइ छै कि भोजन होइ छै यौ? नाश्ता होइ छै। ओकर बादमे फेर अते सब किछु, गैस चूल्हा सब किछु, सब किछु एतऽ रखने छै। आँ? तऽ मीटो मछली सब बनबै छियै के नहि? मीट मछली सब बनबै छियै। मतलब प्लेन भोजन कम केलहुँ, सएह ने? मीट मछली सब ज्यादा। हाँ? अभी तऽ प्लेन भोजन ज्यादा है, मीट मछली कम। मीट मछली मतलब अहिए अहिएमे सब किछु अपन सिस्टम रखलहुँ। कहाँ घर कतऽ भेलै अहाँ सब? सुपौल जिला भेलै। आ कहिए रहल छी जे एखन रुकल छै, एहिठुन गैरेजमे रुकल छै। काज हिनकर सबके चलि रहल छै आओर सब आदमी सब छथिन, भाइ साहेब सब। आओर मतलब एतेक आदमी छियै एहिमे, एहि टीममे? पाँच आदमी छियै, फेर चारि पाँच आदमी आओर आबै। अच्छा, 10 आदमी रहल। इएह छै जीवन। आ बार कहलहुँ हँ जे एगो इहो सब अर्थव्यवस्थाके, ई सब जखन काज करै छथिन, एहि सबमे सामान अबै छै, माल अबै छै, तकरा बादे हम अहाँ सुरक्षित छी आ हम अहाँ रहै छियै। हमहूँ अहाँ ओकरा अथी केलहुँ आ इहो सब सप्लाई करै छथिन। आ कठिनाइ तऽ बहुत छै।